हे रे दीपावलीके एते टाइम चलि एलै आ मम्मीसँ पैसा मांगै छियै तऽ 50 रुपैआ दै छै, ओहिमे छुरछुरी पटाखा ले पैसे नहि पुगै छै। तू बैठ तू तान, हमर पास तो आइडिया थे। हमारे पास एकटा आइडिया छै, आंसर छै। चल चल भाई चल, चोरी करे चल। तू तान तू आ दो बना दे, तू बद मान मान तो मुँह कान फून देतो त तांग हाथ तो त तना ते दबी धन नहीं फोड़ते तो सरिया थी नुका के चोरी करबे ने। ना दुनुओं तो नहीं थे पति ने तो त नहीं पकड़ते हम बन एकटा के देखे वाला बनाबे, आप दू जना ढुकबे घर। पतन तू तो बद मान मान तो हम नहीं देबो दू तीन ना लियन तो हम ही ढुकबे ने, दरवाजा के देबे ठीक ऊपर तक जेबे, धान निकालबे बेचबे दुकान में पैसा हेते पटाखा किनी ले। हम ने जे पना ताव तना फून दनी उनाई ना। हम सब के देबे कि बेचबे ने पैसा हेते जाके किनबे पटाखा किनबे फुलझड़ी किनबे। अरे एकटा पटाखा हमरो देखे हमहूँ फोड़बै। हाँ तोलो देबे की? हमरा दुईटा दिया। तोरा दुईटा? हाँ। तो हमरा लग कतऽ बचतै तऽ? तू नहीं उनाई। नहीं उड़ा, हम ही चोरी करबै, हम नहीं उड़ाबै। चुप जैसा छोड़, चल पहले अपना चल। ऐसे बम पटाखा देखै छै, कहै छै, आ, हमरे डब्बा आप कमाइ छथि, अपने के तऽ चोरिये करके पटाखा किनबै, चल ने। तन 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 दो तो तू तो न तपान तान फून देतो तू ताप तन। चल, तू पे ताप तू पे दे। ताप तन। रे आइ के तऽ खुशी के दिन छै, बम और सन भटका धुन करबै। आइ नहि जला बम आ छुरछुरी, न तऽ भए जेबै माय बाप से दूरी। ए तना थेबे तन हमहूँ नाम दुईटा थुन थुनी। दुईटा छुरछुरी जलाबी? हाँ। चल फर्स्ट चोरी करै छै। नहीं यहाँ धन के नहीं, यहाँ धन में चोरी कर दो। रे छाती ते धक धक करै छौ हमरा रे। कथी ले बात बात में डरै छी, हम छियै ने, चल ने देखी ने हम चोरी करबै। देखै छी ओतऽ। ओतऽ छोरा। बाबू तऽ जागल छु रे। गो बाबू गो बाबू हमरा देख देते मारते। भात थानो ना मथन थनै छी नहीं देखै छी धुनो न ना दाने थाय तन उन थु दिन थे। धान रे। तचिन चाहिँ त्यो तचिन चाहिँ त्यो कथी छियै? धान छी रे। धान छी, धान छी। ओ रे गोवा गोवा के माय के छोड़ू अखन रे। गो बाप के कसम गो बैठ गेलियै गो। थान हमरा से ने थोइ नै छै भाइ जाइ छै तुरंत अखन बुआ हमरा पकड़ के मान दिए त। अखन हम खसिते पैसते भागल छियै। केहन के आयल छी देखै छी धान चोरा के आयल छी। हमरा दिना त भाइ जाइ छै हम बुना पकड़ आ के मान बहुते दिए एकरा त। भटका किनू, बहुते एकरा फुलझड़ी। आ भए गेलै ने। नहीं ओ तो बोन भाइ दे नहीं। रे धान दे। अच्छा बे कर रे, चल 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 रे चल चल धान दे। चल चल जाइ छी धान दे चला। ले ककर दुकान बेचबी रे, कोई पकड़ लेतो त। गो बाबू गो आब कना हेतै, हमर माय देख लेतै त। ना जानै छी ने तने बुनिया ते दुकान में बेचबे बुनिया ते। बुढ़िया के? हाँ ते नहीं ने। चल धान ले। चल चल बुढ़िया दुकान में बेचबे, पैसा भए जेतै। हाँ नो दे तो निक थे। कोन छोरो तो दुटा लोग छे रे। दुआ तना हेतै। जाय तू पे ताप। की छियो रे, कतऽ जाइ छी रे? कचरा फेकल जाइ छै रे, कचरा। मम्मी कहलकै जो कचरा फेक के आबै ले, जाइ छै आब फेकल होना। ई सब कतऽ जाइ छै रे? ए कचरा फेकल जाइ छै कि की कर जाइ छै, जाय पड़तै देखै ले कनि एकरा। चल चल ओकर दुकान बेचल जेतै। अरे ओ तऽ लोग पर देख लेतै तब। नहि देख, चल देखते चल न, देखै छियै कोना छै लोक सब, कथो कथो मे आबै छै कथी। कहबै कि मम्मी जनते धान बेचै ना, तो पनाता किनियो। तब धान लोढ़ै लए गेल रहियै। तब धान लोढ़ि के आनलियै फेर हमरा के मिललियै, तब जाइ छियै बेचै लए। कुछ तो कोई की तब के की हां, कतौ धान कत कत नु त खेत में हमरा आर के कबे सीता आर खसल छलै, ओनी बिछल पुड़िए 3 जना छलियै, कम धान बेचबै। हां, तन त नीच छै। चल धान नै छी दानी? हां, लै छियै। क्या टके किलो? 20 टके। 20 टके? हां। ले नाप दे। ला नापै छियै। पनाता तो पनाता नहि नै तो पनाता। हाँ, नहि, हम नहि बुझै छियै। नीक लोग बोल। कुछो परका छौ? परका? हाँ, छै। छौ परका? हाँ। क्या टका नै छी पाची ते ता टका? 320। 320 टका। 320 टका धान। ना धान ना बेच क्या टका छौ? धान कते से आनली? खेत से आनले, लोढ़ के। लोढ़ के? ककर खेत से? के अपने खेत से। अपने खेत से? हाँ। ले तऽ लेबो तब कि चोरा के लाबली? नहीं नहीं, लाली चोरा के। चोरबे धान नहीं तो लागै छौ। थान दादी के तो थान ना दैथो, आ थान ना तो मान दे तो। अरे मम्मी के जे था चलतो तब रे तो मार तो। चल कहो मम्मी को दे। फुसुर फुसुर कथी बाज छी? जोर से बाज नहीं रे छोड़ा सब। घर से चोरा के लाबली धान? नहीं, लोढ़ के आनली। नहीं तानी गुदुर फुसुर तरह के बोलै छी। तू परका फाटे के बात करै छलियै। ले ले ले, ठीक छै, हम ले लेबो 20 टके किलो धान। ले पैसा। आ दिन से चोरा के नहीं लाबी है। हमरा आर के नहीं चोरा ली, लोढ़ लिए। धान लोढ़ै छियै। लोढ़ै छी? स्कूल नहीं जाइ छी तरह के? बंद छै स्कूल। बंद छौ? खूब तऽ स्कूल तऽ पढ़ल जिहा, चोरा ले नहीं जिहा धान। नहीं देबै। चल रे, पैसा भए गेलै। एक टाइम, एक टाइम कथी कथी लेबही रे? तऽ चल, जतने खेतै ततने के फाट कर लेबै। चल, काल्हि देखल चल लेबै। पनाता के पाची के 3 टका नै तो। तऽ मे 21 टका छौ। अच्छा, चल मम्मी आर से मांगो, भए जेतौ पटाखा किनै ले। अखन नहि किनबै रे, बुढ़िया के था चलि गेल छौ। चोरी करके अखन आनबै। चल रे। तब काल्हि के किनबै की पैसा मांगि के। चल।